डीटीओ मधुबनी। मधुबनी अहाँके पहुँच गेल छी मधुबनी डीटीओ में और एकर टाइम छै 9:30 और बाजि रहल छै 11:30। अखन तक अता पता नहि छै एहिठामका लोकके। 2 घंटा एक्स्ट्रा भऽ गेल छै। आब बताउ जे हिनका सब पर आवाज उठायल जाय कि नहि उठायल जाय। एतुका ऑफिसमे अहाँके अगर दरमाहा नहि भेटै तऽ काल्हि दौरी बिछा कऽ बैस रहत रोड पर जे हमरा दरमाहा नहि भेटैए। दरमाहा भेटैए तहन तऽ लोकके ई सब चिबा कऽ खा जेतै, जो नहि दै तऽ हमरा बुझाइए ईंटा उखाड़ि कऽ बेच देतै सब। ताय 35 किलोमीटर से अबै छी, एक दिन में 500 रुपया खर्चा। अगर दलाल के अगर दऽ देने रहितियै 1 रुपया, हाँ, तब तऽ तुरंत। हैं? तब तऽ एक दिन में काम। दलाली घूसखोरी से काज है। बिना घूस के लाइसेंस बनेलक है कहियो? कहियो नहीं भैया। पाई देबक तहने लाइसेंस बनतै? हाँ, पाई दियो, की? लाइसेंस बनत। घूस देबै तहन लाइसेंस बनत। हाँ। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल ब्लॉग्स पर। जेना कि अहाँ सब देखने हेबै पिछला वीडियो में जे मधुबनी डीटीओ में काज नहि होइ छै, खाली घूसखोरी होइ छै। हमरो काज नहि भेल, आश्वासित केला, आधा काज कऽ के लटका देने छथि। आइ आर या पार चलू डीटीओ, आइ घूसखोरी के खिलाफ आवाज उठायल जेतै, चाहे जे हेतै देखल जेतै, चलल जाय। यौ तैयार छी? आर या पार चलल जाय। घर के विदा कहि कऽ हमसब आब निकलि रहल छी। चलू जखन आउ तखन जाम, कोनो एहन वीडियो नहि हैत जाहिमे जाम नहि भऽ सकै। आबि गेलहुँ हँ मधुबनी और डीटीओ, मधुबनी डीटीओ पहुँचैवला छी, ऑफिस सामने छै। और आइ काज करता बहुत सारा मुद्दा उठत। ई अहाँके डीटीओ के सामने नाला बनि रहल छै, तऽ अहाँके आगाँवला गेट चालू हेतै, आगाँवला गेटसँ जेबै। डीटीओ मधुबनी ऑफिस जनैत हेबै अहाँ सब, जिला परिवहन कार्यालय सह सुविधा केंद्र मधुबनी। मुद्दा इएह छै जे H S R P number plate जे गवर्नमेंट अप्रूव्ड छै ओहि लए अप्लाई कऽ रहल छै, मतलब सरकारेके काज लए अप्लाई कऽ रहल छै, सरकारी चीज ओरिजिनल भऽ सकै, लेकिन काज नहि भऽ रहल छै। चलू हमसब पहिले ऑफिस पहुँचबै, ओकर बाद कोनो बात हेतै। डीटीओ ऑफिस मधुबनी अहाँके पहुँच गेल छी मधुबनी डीटीओ में और एकर टाइम छै 9:30 और बाजि रहल छै 11:30। अखन तक अता पता नहि छै एहिठामका लोकके। 2 घंटा एक्स्ट्रा भऽ गेल छै। आब बताउ जे हिनका सब पर आवाज उठायल जाय कि नहि उठायल जाय। 2 घंटा एक्स्ट्रा, 2 घंटा बीत चुकल छै। टाइम देखा रहल छै 11:22, 9:30 के टाइम छै। गूगल कऽ लिअ अहाँ सब, गूगल पर देखा दे जे डीटीओ ऑफिस कतहु के अगर डीटीओ छै तऽ ओकर टाइम छै 9:30 से 6:30, तऽ ई 11:30 तक किया नहि? हमसब वेट करबै, इंतजार करबै, देखै छियै कखन तक अबै छथिन। तू नहि वीडियो बना, तू नहि वीडियो बना। गलत बात है। घर पे आते हैं, क्या दिक्कत हुआ? आपके अंदर ईमानदारी नहीं है। एक ठोप लगाने से कुछ नहीं होगा, एक ठोप लगाने से कुछ नहीं होगा। बोल बच्चा की छी अहाँ सब नीक नीक आदमी हमरा भेटल है। कहिया से अहाँके काज पेंडिंग है भाई? 25/4/2025 के लाइसेंस हमर अप्रूव भऽ गेल। हाँ। प्रिंट आइ तक नहीं हमरा घर पर पहुँचल। दलाल के पाई नहीं देने रहियै? दलाल जे है से पैसा हम नहीं देलियै। एक दलाल के रुपया देलियै तऽ भी भऽ गेल रहितै, दलाल के नहीं देलियै तें नहीं भेल। हम 1 रुपया किनको नहीं देलियै और एक सोचलियै अपने से कऽ ली। हाँ, हम तें 50 बेर एहि ऑफिस के चक्कर लगा लेलियै। आ दलाल, आइयो ऑफिस अगर के दलाल चक्कर के अगर लगा दऽ देने रहितियै 1 रुपया, हाँ, तब तऽ तुरंत। हैं? तब तऽ एक दिन में काम। दलाली घूसखोरी से काज हैत, हाँ, एना नहीं हैत। एक दिन लेकिन में अहाँ सब 1 काम नंबर हैत। काज केलहुँ जे पाई नहीं देलियै या। हम 1 रुपया नहीं देबै। आ काज देबो नहि करेबै। करबै, काम करेबै। निश्चित करब भाई। सबसँ बेसी घूसखोरी दलाली हमरा बुझाइ डीटीओ में छै। एते कतौ नहि, तऽ मधुबनी डीटीओ 1 नंबर पर है। फंसा तो क्यों फंसा? आप सैलरी आपको मिल हैं? मधुबनी जिले नंबर 1। अहूँके कोनो काजे फसल है से? छला फसल, आप देखियो की होइए। मतलब अहूँके लटकेने है, दौड़ाए रहल है, सब लटकैले। 10 महीना से लाइसेंस फंसा है तो सही कौन करेगा? डीटीओ ऑफिस न करेगा। सैलरी क्यों मिलता है इसको? काम करने के लिए ना कि पब्लिक को दौड़ाने के लिए। चुकल छी, पता है 35 किलोमीटर से अबै छी, एक दिन में 500 रुपया खर्चा। आइ हमरे दुआरे भाई एलै एकदम। अहाँके आइ सब जे साहब सबसँ कहै छलै नहि छथि, सब साहब सबसँ भेंट भऽ गेल। हाँ सर, बढ़िआँ छै, बहुत बहुत धन्यवाद। आइ सब साहेबसँ भेंट भेल। आ जे कहिता एना साहेब ओना साहेब, साहेब सब नीक छै, छोटकिनमे सब घूसखोरबा है, सब पूरा घूस खाइए, इएह सब पाइ चिबा रहल है। पुर्जी पर पुर्जी राखत आ पाइ नहि। अहाँके क्या कहब यौ, जे 2-4 आदमी छथि अन्दरमे कुर्सी पर, सब अहाँके मोटा कऽ गेर भऽ गेलै पाइ खा खा कऽ चोरबा सब। आ सीनियर पदाधिकारी से भेंट करू, ओ सब 1 नंबर सीधा रास्ता पर ई काज करू। ई बिचौलिया सब जे छोटकिनमा सब सब पाइ खा खा कऽ जेबीमे धेने जा रहल है घुसखोरवा सब। बिना घूस के लाइसेंस बनेलक है कहियो? कहियो नहि भैया। पाइ देबहक तहने लाइसेंस बनतै। हँ, पाइ दियौ की? लाइसेंस बनत। घूस देबै तहन लाइसेंस बनत। हँ, ई तऽ अहाँके लाइसेंस बनल है? जी हमर तऽ अपने सब बनेलियै कि दलाल के थ्रू? नहि, हमसब तऽ अपने से बनेलियै, लेकिन लेकिन बड दौड़ऽ पड़ल है। बहुत दौड़े पड़ल दरभंगा दौड़। आ दलाल के जरिए तहन दरभंगा डीटीओ केहन छै? बढ़िआँ छै? बहुत नीक छै दरभंगा डीटीओ। आ मधुबनी एकदम साफ मधुबनी खतम। तऽ देखते छियै, देखे दौड़ रहल छी कारोबार सबटा। मधुबनी डीटीओ में अहाँके हमसब नंबर प्लेट लए परेशान छी। ई नंबर प्लेट देखियौ, एही टाइपके नंबर प्लेट हमरोमे लागल अइ। ई अगर अहाँके लागल अइ तऽ चलान हैत। ई तऽ पकड़ि कऽ रखने छी, तऽ हमरो गाड़ीमे चलान भेलै, हमरा केना नहि आगि लागत, ताहि दुआरे आयल छी एहिठाम। भैया इहो अहाँके ओहिपर धरायल छै। ई नंबर प्लेट इलीगल छै। HSRP number plate जे छै गवर्नमेंट अप्रूव्ड, जाहिमे स्कैनर लागल छै, देखैत हेबै आब उज्जर रङ्गवला, उएह टा लीगल छै, बाँकी सब इलीगल छै। बाँकी अगर अहाँ कोनो लगबै छी तऽ अहाँके चलान भरऽ पड़त, या तऽ या एना है गाड़ी उठा कऽ लऽ जेता। तऽ हमसब ओहि लए लागल छी, ओहो काज नहि भऽ रहल। सरकारियो काज सरकारी ऑफिसमे नहि होइ छै। रमेश, तुम्हारा कैसा एक्सपीरियंस रहा है डीटीओ का? ठीक, हम क्या बोले, परेशान तो ये बहुत ज़्यादा थे। जो इनका पेपर वर्क देखिए कितना कितना दिक्कत हो रहा है इनको, और 6 महीना से परेशान है, और ये बहुत ही सिस्टम खराब है। इवन इवन जो इनके सीनियर ऑफिसर है वो भी बोल रहे हैं तो ये पेपर कहाँ से आ गया? सीनियर ऑफिसर तक वो बात ही नहीं पहुंचती है। जूनियर जो अपने कंप्यूटर पे बैठे रहते हैं वही सारा मेंटेन कर देते हैं। जब कुछ बड़ी बात हो जाती है तब वो सीनियर के पास। सबसे खराब मुझे ये लगा कि यहाँ के सर बैठे हैं, जब यहाँ के गार्ड साहब बोले कि यहाँ पे नहीं, आप बुध के दिन आइए, और वो रिकॉर्डिंग भी होगा। सबसे खराब ये लगा क्योंकि देखिए आप सैलरी भी ले रहे 70 से 80 हज़ार रुपये जो भी आपका सैलरी है, और आप काम भी नहीं कर रहे, तब किस 70 लिए? 80 हज़ार से बेसी घूस हो। और यहाँ पे आप किस लिए बैठे हैं? आप प्लस आपसे जनता भी ना खुश है, ये भी तो देखिए। आप हम जैसे लोग नौजवान ना खुश है एकदम। क्या आपको शर्म आनी चाहिए? आप जॉब कर रहे हैं, गवर्नमेंट जॉब कर रहे हैं, आप एम्प्लॉय जो वहाँ के जनता के सेवा के लिए आप बैठे हैं, मगर आपको सरकार एग्ज़ाम दे के आप आते इतने बड़े पद पे और लोगों को बोलते हैं कि यहाँ पे नहीं है वो अधिकारी। अधिकारी हो के भी आप बोलते हैं अधिकारी नहीं है, तो क्या करेगा भाई? हाँ, बिहार में ऐसी ये सब है, और बिहार इसलिए बदनाम है। डीटीओ में अखन की भेलै, एकटा बड़का बात भऽ गेलै जे इनकर ऑफिसर जे रहथिन से बैसल छलखिन हेँ, सीनियर जे छथिन, आ गार्ड साहब कहै छथिन छथे नहि, सीतामढ़ीमे छथि तऽ एतऽ छथि। जहन हल्ला हुचर भेलैए तऽ बजा कऽ बात केला है, काफी नीकसँ बात केला है, समझेला है, सब चीज बतेला है जे ई रास्ता। तऽ हम कहलियै ने जे ई गुमराह जे करै छै से गुमराह केनाइ बंद करियौ लोकके सीधा। सर कहलखिन हम मेरे तक खबर ही नहीं आता, आपको हमसे मिलना चाहिए। तऽ सर हम आपसे तब मिलेंगे जब हमको मिलने दिया जाएगा। एतुका स्टाफ कहै छै हम काज कऽ देब, तऽ हमसब बुझै छियै काज भऽ जेतै, काज होइ नहि छै। तऽ अहूँ सबसँ एकटा अनुरोध रहत जे ई जूनियर सबसँ नहि भेँट करब, नहि तऽ कहत टेबुल तरसँ पाइ दिअ, चिट्ठीमे लिख कऽ दिअ तहने आयत। तऽ एकदम सीनियर पर ध्यान दियौ। सीनियर सबके अगर कहबै तऽ जूनियर सबके जहन सब कनि दै छथिन डोज तऽ काज सटाकसँ भऽ जाइ छै। एहि बेर हमरो बुझा रहल जेना जे काज भइए टा जायत। ई पूरा सही रास्ता बतेला है, देखेला है सब चीज कंप्यूटर पर एना एना होइ छै। आ ई सब की करै, कोनो प्रिंट निकालि दिअ, कहे काज भऽ गेल। तो तोरीके जो पढ़ल लिखल आदमी एते घुमा दै छै, सोचियौ जे मूर्ख आदमी सब लाइसेंस बनबै छै, ड्राइवरी त्राइवरी करै छै, ओकरा तऽ बेच कऽ खा जेतै ई सब। की नाम भेल भाईजी अहाँके? अनुज बंधु कुमार मिश्रा। अनुज, कतऽ घर भऽ गेल? हमर घर भेल घोरबंकी बासोपट्टी। अहाँ अखन किया एलियै यहाँ? तऽ हम तऽ लाइसेंस के लेल जे है से परेशान छी। 25/4/2025 के हमर लाइसेंस अप्रूवल भेल, लेकिन आइ तक हमर लाइसेंस नहि मिलल ओरिजिनल। नहि भेट रहल? नहि, ऑफिस में दौड़ै छी, चलि जायत, आब इंतजार करैत रहै छी। आब देने हेबै चक्कर में नहि? कम से कम 4000 5000 के पेट्रोल होबे बुक। देखियौ जे गोटा जिनका एना काज अटकल अइ हमरा से भेंट करू। कतौ कलेक्ट्रिएट तलेक्ट्रेट कतौ अगर अटकल अइ अहाँ भेंट करू एक बेर, हम जिम्मा लेब अहाँके। अहाँ पेपर तेपर दऽ देब, अहाँ साइड भऽ जायब। अहाँ सबके इहो डर होइए जे विवाद हेतै, ई हेतै, ओ हेतै, हमरा नहि। अहाँ आइ हम आइ अहाँके बुझायल ई इएह तरीका से करबाक चाही हम सबके लिए? और की सही तरीका है, ताकि जहन सीधा उंगली से घिन गेलै उंगली टेढ़ करऽ पड़तै। बिल्कुल। आइ अहाँके ई बुझायल तरीका? डीटीओ नहि सुनथिन, ओहिसँ ऊपर बड़िए पदाधिकारी आरटीओ सुनथिन, ओहिसँ ऊपर जतऽ तक जाय पड़तै जाय पड़तै, लेकिन लोकके काज हेबाक चाही। इहो एकटा चीज हमरा नीक लागल जे ई अपन शपथ खेने छथि जे हमरा काज लेटसँ हैत लेकिन हम पाइ नहि देबै, दलालके पाइ नहि देबै। सएह नहि ने देबै? कैला देबै दलालके पाइ? सब दलालके हमही अहाँ दलाल बहुत मेहनत से ने कमाइ आदमी, हमही अहाँ दलालके पाइ दऽ कऽ मोन बढ़ा देने छी दलाल सबके। तऽ पाइ देनाइ बन्द करू आ काज अहिना चढ़ि कऽ करू तहने टा काज हैत। की भाइ? जी। आ एगो भाइ हमरा मोन खुश कऽ देला जे पाइ नहि देने छथिन, घूसखोरीके बढ़ावा नहि देलखिन हेँ। अहिना सब गोटा घूसखोरीके बढ़ावा नहि दियौ। जे केओ एतऽ पोस्टेड छी प्रशासनिक आदमी, हुनका हम देखलियै ने जे लोक सबके एना कऽ हाथ लऽ कऽ धक्का दै छथिन। अहाँके कोनो अथॉरिटी नहि अइ हाथके धक्का दैके, एहिके अहाँके दरमाहा नहि भेटैए। अहाँ लोकके प्रोटेक्ट करै लए छी एहिठाम, सिस्टमसँ चलबै लए, धक्कम धुक्का करै लए नहि। चाहे कोइ आदमी छी, कोनो पदपर छी, हाथ लगबै लए नहि। बुझि गेलियै? अहाँके सैलरी सरकार धकलैके नहि दैए, सैलरी सरकार दऽ रहल अइ प्रॉपर तरीकासँ चलबैके, प्रॉपर तरीकासँ चलबियौ। ई धक्कम धुक्का नहि। किनको सबके अगर धक्कम धुक्का सीधा आवाज उठाउ भाइ। किछु नहि। अहाँके बुझल एतऽ की छै, लोक पुलिसके देखेके डरा गेल। पुलिस डरके चीज नहि छै। प्रशासन हमर अहाँके प्रोटेक्शन लए बनल है। अगर हमरा अहाँके कोनो दिक्कत होइए तऽ ओकरा ओ हेल्प करत। पुलिस हमरा अहाँके हित लेल नहि, अहित लेल नहि। अगर ओहिमे कोनो एक आध आदमी छथि जे अहाँके धक्कम धुक्का करै छथि, जे गलत बिहेव कऽ रहल छथि, हुनका खिलाफ आवाज उठाउ। लेकिन प्रशासन बनल गेल छै जे लोक गलत छथिन हुनका सही करै लए, नहि कि सही लोकके धक्का मारै लए। याद राखू। आब अपन फोनमे फोटो नहि निकाल। इहो डी टी ओ मे भेटवला। अहाँ कथी लए आयल रहियै? हम एनओसी जमा करेंगे। एन ओ सी भऽ गेल अहाँके काज? नहीं, ऑनलाइन करऽ पड़तै एहिके बाद। ऑनलाइन जमा बतेला है ना? हाँ, बतेला बाद। चलू, एतौ कोनो दिक्कत हुए कतौ, एक बार अहाँ हमरा खाली नंबर छै बिजनेस वाला, ओहि पर हमरा सबके मैसेज कऽ दिअ खाली हमरा, हम देख लेबै। कनिक देर अगर डीटीओ पर रही तऽ आओर भीड़ भऽ सकैए। एतुका ऑफिसमे अहाँके अगर दरमाहा नहि भेटै तऽ काल्हि दौरी बिछा कऽ बैस रहत रोड पर जे हमरा दरमाहा नहि भेटैए। दरमाहा भेटैए तहन तऽ लोकके ई सब चिबा कऽ खा जेतै। जो नहि दै तऽ हमरा बुझाइए ईंटा उखाड़ि कऽ बेच देतै सब। एहन घूसखोर सब एहिमे किछु कहैके नहि। दरभंगा डीटीओ बहुत बढ़िआँ है, लेकिन मधुबनी डीटीओ एकदम घूसखोरी टॉप में है। दरभंगा डीटीओ के एक आदमी छला है, कहला हमरा से काज नीक से भऽ जाइए। मधुबनी डीटीओ में अहाँके खाली घूसखोर। डीटीओ ऑफिस से एलहुँ हेँ एहि दुकान में। एहिमे देखियौ, अहाँके हमरा सबके माछे देखा गेल। हमरा सबसँ पहिले लोहियामे माछ आ रोटीके व्यवस्था छै, एकदम एक नंबर छै। चाय एतऽ पीबै लए आयल रहियै, एतऽ माछ रोटीके व्यवस्था छै, लऽ लेलियै। देखियौ, माछ आ रोटी एक नंबर। बुध छै ने, एकदम जय जय रहतै। माछे रोटी पर कारोबार चलतै। हमसब अहाँके आब गाँव पहुँच गेल छी। आओर किनको अगर कोनो तरहके सरकारी काजमे बाधा हुए तऽ निश्चित भेंट करी आ नहि तऽ अपनेसँ आवाज उठाबी, लेकिन शान्त नहि बैसी आओर पाइ दऽ कऽ घूसखोरीके आगाँ नहि बढ़ाबी। की भाइ, घूसखोरीके आगाँ नहि बढ़ाउ, कियाकि एक आदमी अगर घूस देबै तऽ 100 आदमीके घूस देबऽ पड़तै, लेकिन अगर एक आदमी आवाज उठेबै तऽ ओहिसँ 1000 आदमीके फायदा हेतै। एकदम सही।